पांडे जी के हम सब धन्यवाद दी। बड़ा विडम्बना वाला बात छै मित्र सब, हम सब खाली कमे सोच रहल छियै जे एहि मधेश के धरती पर, एहि सीमा नाका में मधेश के धरती पर खाली मधेसिये सब नहि छै, एतऽ देखबै बहुत तरह पहाड़ियो समुदाय के लोक सब छै। ताहि दुआरे एकरा मधेसी आ पहाड़ी रूपे हम सब नहि बुझी। सीमावर्ती जे लोक सब छै हुनका सबके बहुत बड़का तकलीफ हो जा रहल छै। गाड़ी के जम्मा 29 दिन 30 दिन के भंसार मात्रे अहाँ कटाबे सकै छी, से बात नेपाल सरकार लऽ लिअ। नेपाल अखन पर्यटन वर्ष 2020 मनाबि रहल छै कि भारत के गाड़ी जो एतऽ नहि एतै तऽ एतऽ पर्यटक बढ़तै, ई एकटा सोचनीय बात छै। जकरा पर एथी साठी काउंटर के बात भऽ रहल छै, साठी काउंटर जे एतऽ रहै से खत्म भऽ गेलै। आम जनता माने डेली के डेली पिसा रहल छै। एतऽ से अपना कुटुम्ब ओतऽ जायके होइ छै तऽ भारत में जाइ छै, बच्चा के पैसा पठाबे के होइ छै जे पटना दिल्ली में पढ़ै छै ओहि बच्चा के, एतऽ नून तरकारी कीने के होइ छै तऽ भीठा मोड़ सुरसन जाइ छै, लेकिन सब में बट्टा। आखिर में ई बट्टा के चल के लिए सरकार कथी ला कर रहल छै? हम तऽ ई बुझै छी कि सरकार एहिमे दोषी छै। सरकार आ ओहिमे हमर सबके जे आवाज पहुंचा देवे वाला हमर सबके जे नेताजी सब छै, उ नेताजी साफ गुप्ती मारि लेने छै। आ नेताजी सबके गुप्ती तोड़ऽ पड़तै। आब जे जिनका जिनका सरोकार वाला के कान में ठेकी पड़ि गेल होय, ओहि ठेकी के हमसब निकालबै। किया तऽ जाबे तक साठी काउंटर भिट्ठा मोड़ पर स्थापना नहीं होते हमर सबके आंदोलन नहीं रुकतै, नहीं रुकतै, नहीं रुकतै, नहीं रुकतै, चाहे जे भऽ जाए। एहिमे ओहिमे हमरा सबके ककरो किनको से विरोध नहीं है। बहुत आदमी एतऽ भारू नेपाली के कारोबार में लागल छथिन, ओ सब ई कहथिन कि ई छोड़ा सब आबि कऽ हमर व्यापार चौपट कर रहली, से बात नहीं भाई। जेकरा लग 50,000 1 लाख 2 लाख रुपया छै ओकरा 1000 बटिए लागि गेलै तऽ कोनो बात नहीं, लेकिन जे 500 200 रुपया लऽ के जाइ छै अपना बेटी के साड़ी कनि कीनऽ के लेल, ओकरा ओहिमे जे बट्टा काटि लै छै, हमरा सबके सबसे बेसी दुख होते लगैया। ताहि दुआरे एतऽ साठी काउंटर के लेल हमसब सब आदमी अपना आवाज उठा दिए। हम सब अपना एतऽ हमसब कहियो हमसब आगा बढ़ाबी। आ कनि कनि जेना एतऽ प्रभु बैंक अपन एकटा काउंटर राखि देने छै, आखिर में भारू नेपाली के कारण से की समस्या होइ छै से राखि देबऽ के लेल एथी अपन दिन राति अपन समय दऽ रहल छथिन अशोक पांडे जी। हम अशोक पांडे जी से अनुरोध करबै कि भारू नेपाली के कारण से कम से कम एहि भंसार पर कते असर पड़ऽ जा रहल छै, एतऽ के लोक पर कते असर पड़ऽ जा रहल छै, आ एतऽ के जे आम व्यापारी सब छै ओकरा पर कते असर पड़ि रहल छै। अशोक पांडे जी के जोरदार ताली बजा के हमसे स्वागत करी। पर की समस्या होइ छै? हेलो, धन्यवाद। हाँ, भारू नेपाली के समस्या तो ये है कि जब इंडियन गाड़ी जे भारुओ लऽ के अबै छै तऽ बैंक भारू रुपया नहि लै छै, जाहिके चलते ओकरा बट्टा कटा के नेपाली ला के फेर ओकरा भंसार में देबऽ पड़ै छै। इहे सब समस्या है। भारू बैंक खुललै तऽ भारू नेपाली दुनू लोग से भारू मात्रे न लऽ के नेपाली लै छै। आ इंडियन आदमी अबै छै ओकरा तऽ मोटरसाइकिल पर 200 100 रुपया लागल तऽ ओ तऽ भारुए देलक, आ ओ भारू न लऽ रहल है बैंक। इहे बात है। और साठी काउंटर जे है से आबऽ पड़लै, ताहिके लेल हमसब जोरदार मांग करब। चल, बहुत बहुत धन्यवाद। ओना बहुत आदमी बुझने हो कि अरे दूगो छोड़ा आले तऽ बाजार राखि देलकै, बजल के टहल देलकै। हाँ, हमसब एहने बजबो।